प्रणाम, हम मिश्रा। आइ हम एक गद्य काव्य लऽ कऽ प्रस्तुत छी। शीर्षक अछि कर्मक फल। हम भक्तजन उठि कऽ बैसि गेलहुँ। माथ सुन्न भऽ गेलै, आँखि चोन्हरा गेलै, कान सनसना गेलै, मुँहमे बकोर लागि गेलै, साँस थमि गेलै। हे रौ भाय, ई की भऽ गेलै? आइ सहजहि माय-बाबू मोन पड़ि गेलाह, भैया-भौजी संग काका-काकी सेहो ठाढ़ भऽ गेली। हाय रे बा, हम सूतल रहियै, ई की भऽ गेलै? मोन पड़ैए गामक इनार, पोखरि, डिहबार थान, गामक लोक, तिनबटिया चौराहा, राधेश्याम बाबा, आन-आन कतेक रास, की कहू, कतेक लोक हमरा आगू घूमि रहल छथि। गे माए, ई की भऽ गेलै? हृदयमे ई कोन परिवर्तन भऽ रहल यए? हम भक्ति सागरमे किएक डूमल जा रहल छी? वाणीसँ किएक रस ढारि रहल छी? हौ देव, आब बूझल। हम मृत्युक सोझाँ आबि रहल छी। केओ संग नहि, ने केओ सहारा। मृत्यु शय्या पर अपन कर्मक फल भोगि रहल छी। धन्यवाद।